प्रदेश 2 सरकारक विभिन्न मंत्रालय सब आर्थिक वर्ष 2075-76 में विभिन्न योजनाक लेल उपभोक्ता समिति मार्फत करौने काम के करीब 90 करोड़ निकासा होबने सकला के बाद सांसद आ मंत्री सब तनाव में अछि। ओ निकासा आ लापरवाही के छानबीन करबाक लेल गठित उच्च स्तरीय संसदीय छानबीन समिति प्रदेश सभा में प्रतिवेदन समेत बुझाबि चुकल अछि। दर्जनों दर्जन लापरवाही से लऽ कऽ संघीयता बचाबऽ के अछि कहैत अंततः प्रतिवेदन में निकासा होबऽ के चाही पर जोर देल गेल अछि। मुदा प्रतिवेदन के सत्ताधारी दल के सांसद लोकनि समेत विरोध करैत अछि। या अरू कुनै पनि जुन समस्याहरू छ त्यसलाई समाधान गर्ने कुरा थियो। तर अहिले जुन हाम्रो असार मसामा जुन पैसा फ्रिज भएको पैसा कुन हिसाबले हामी अहिले त्यो सिस्टमको नियम विपरीत त्यो चेन्ज भइरहेको छ, त्यसमाथि मलाई धेरै घोर आपत्ति छ र खास गरी धेरै काम सही रूपमा भएको पनि छ, धेरै यस्तो काम छ जुन अहिले पनि तपाईँको एकदम कुनै हिसाबले बाटोघाटो कुनै कामै नै भएको प्रतिवेदन पेश भएको छ, त्यसमा हाम्रो विरोध छ। सत्तारूढ़ दल समाजवादी पार्टी के सांसद अशोक यादव फ्रिज भेल रकम कोन मुँह सँ आ कोन नियम एन कानून सँ निकासा करब कहैत दर्जनों दर्जन सांसद के भावना विरुद्ध रहल तहियो अपन धारणा कठोर भऽ कऽ रखलनि। ओ नियम विपरीत भुगतानी भेल तऽ काल्हि प्रश्न के जवाब के देत कहैत अवैध निकासा के विरोध केने छथि। सत्तारूढ़ राजपा नेपाल के सचेतक सांसद परमेश्वर शाह संसद सँ निर्देशन देने रहितो कर्मचारी सब निकासा देबऽ के मनसाय में नहि रहल कहैत चिंता व्यक्त केलनि अछि। ओ पूरक विधेयक लाबि कऽ हैत तैयो निकासा करऽ पड़बाक सुझाव देलनि। संसद के लिए एक नया अभ्यास के रूप में आया है। कल तक हम लोग ने सरकार का काम करवाए, सरकार अपने हिसाब से करे, संसद सब चीज़ में उसको निर्देश या गाइड करने के लिए नहीं चाहता है, नहीं चाहना भी नहीं चाहिए, लेकिन विशेष परिस्थितियों के कारण ये अवस्था सृजना हुआ जिसने इस समिति ने अपना मेहनत किया। मैं एक आध क्वेश्चन करना चाहता हूँ, जिसे इसमें दिखाया गया है मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद कार्यालय का सचिव श्री शंकर प्रसाद सुबेसी, जिनका सिग्नेचर इसमें नहीं है, भौतिक मंत्रालय का सचिव जिसका सिग्नेचर नहीं है, आर्थिक मामला तथा योजना मंत्रालय का सचिव जिसका सिग्नेचर नहीं है। इस प्रतिवेदन में आखिर उन लोगों का सहमति इसमें है कि नहीं, या नहीं है तो उनका नाम इसमें क्यों रखा गया, इसका जानकारी होना हाउस के लिए जरूरी है। निकासा के लऽ कऽ मुदा कोनो दल में सांसद सब बीच एकमतता नहि अछि। कांग्रेस आ नेकपा भीतर निकासा के लऽ कऽ व्यापक मतभेद अछि। एकर भीतरी रहस्य अलगे अछि। बजट चलाबऽ नहि पौने प्रतिपक्षी दल नेकपा आ कांग्रेस के सांसद लोकनि निकासा के विरोध कऽ रहल छथि तऽ अखाड़ में जल्दबाजी में करोड़ों करोड़ बजट चलौने ई दूटा दल के शीर्ष नेता सब निकासा के लेल जल्दबाजी कऽ रहल अछि। समयमा रकम छोडेर जुन विकास निर्माण काम अगाडि बढाउने जुन कामहरू भएको छ त्यो साह्रै निन्दनीय काम हो। त्यो म पनि आदरणीय सभामुख महोदय मार्फत यो सभामा आग्रह गर्न चाहन्छु, सरकारलाई सचेत गराउन चाहन्छु, भविष्यमा यस्ता कामहरू नहोस्। अब माननीय सदस्यहरूमध्ये कसैलाई यस सम्बन्धमा कुनै अप्ठ्यारो पर्न गएको होला, त्यसलाई पनि मध्यनजर राखेर उहाँलाई पनि म गम्भीर हुन र संजोगले कुनै त्रुटि भएको छ भने त्यसलाई हामीले पचाउँदै यो गम्भीर कुरा हो, प्रदेश सभाको प्रतिष्ठाको कुरा हो। हामीले प्रदेश सभाबाट यो समिति गठन गरेका थियौँ, त्यसैले सब मान्यजीहरू बहुत गम्भीर हुनुहुन्छ, हामी पनि गम्भीर छौँ। यो भुक्तानी हुनैपर्छ। कारवाहीको सिफारिस गोलमटोल भाषामा आयो। को हो त कारवाही कसलाई गर्ने भनिएको छ? कारवाहीको सिफारिस गर्ने गैर जिम्मेवारी रहेको पाइएमा खोइ। र सँगसँगै यो तिनवटा भन्दा बाहेक रहेर यो प्रतिवेदनमा जुन किसिमका कुराहरू आयो, जुन सुझावहरू आयो, ऐनका किसिमले सुझाव आयो, तोकिएको भन्दा बेसी सुझावहरू जुन आयो, कतिपय ऐनसँग सम्बन्धित हामी सबैले बुझेको कुरो के हो भने यहाँबाट प्रतिवेदन पास भएका कुराहरू ऐनको रूप लिने गर्छ भन्ने मान्यता छ। अनि त्यसमा हामीले छलफलै नगर्न पाउने, हाम्रो ध्यान छ भुक्तानी होस्। अनि यहाँ सुझावहरू यति धेरै आएको छ, जुन आर्थिक नियममा आएको, आर्थिक नियमावलीमा भएको सुझाव, त्यसै गरी सार्वजनिक खरिदमा भएको सुझाव, धेरै सुझावको जरुरतै थिएन। यति धेरै सुझावहरू आएको छ, अब यो हामीले छलफल गर्न पाइरहेका छैनौँ। ई अछि निकासा के लफड़ा के भीतरी रहस्य। प्रदेशक प्रमुख प्रतिपक्षी नेकपा आ प्रतिपक्षी कांग्रेस गत बैसाख में संसद बैसार अवरुद्ध कयने छल। ई दूटा दल के शीर्ष नेता लोकनि सरकार के मंत्री सब मनमानी रूप से अपन अपन क्षेत्र में मात्रे योजना लगेल कहैत करीब 2.5 महीना धरि बैसार अवरुद्ध करऽ लगौलक। बाध्य भऽ कऽ अखाड़ में प्रदेश सरकार नेकपा के 25 करोड़ आ कांग्रेस के 15 करोड़ अतिरिक्त बजट चलाबऽ देबाक जेंटलमैन सहमति भीतरी रूप से कयलक आ संसद सुचारू भेल। सहमति के बाद नेकपा आ कांग्रेस के शीर्ष नेता लोकनि पार्टी से प्रत्यक्ष जीतल किछु सांसद सबके 1-1 करोड़ आ किछु समानुपातिक के मात्र 50-50 लाख दऽ कऽ बाकी सब रकम अपन अपन क्षेत्र में अखाड़ में जाकऽ जल्दबाजी में योजना बना कऽ काम कयलक। एहि काजसँ बजट नहि पौने वही दूटा दल के समानुपातिक सांसद सब असंतुष्ट बनलनि आ ओ सब एखन निकासा के विरोध कऽ रहल अछि। नाम उल्लेख नहि करबाक शर्त में बजट नहि पौने किछु सांसद लोकनि बजट निकासा नहि हैत तऽ एकटा सांसद के न्यूनतम 5 लाख से लऽ कऽ 20 करोड़ रुपया धरि असमंजसता में फंसबाक खतरा रहल बतबैत अछि। एतेक मात्र नहि भऽ कऽ एहिमे सभामुख सरोज कुमार यादव के बजट समेत फंसि गेल देखल जाइत अछि। स्रोत के अनुसार अवरुद्ध संसद बैसार खोलाबऽ छानबीन समिति के संयोजक एवं सभामुख सरोज कुमार यादव समेत भीतरी समझौता अनुसार प्रदेश सभा सचिवालय में विभिन्न काम करबाक शर्त में किछु बजट पौने छल जे रोका भेल अछि। छानबीन समिति के प्रतिवेदन में उल्लेख भेल अनुसार प्रदेश सभा सचिवालय केने विभिन्न काम के 4 करोड़ 87 लाख रुपया निकासा होबऽ बाकी रहल देखबैत अछि, जे कि सभामुख के पहल में प्रदेश सभा सचिवालय बजट पौने पूंजीगत बजट अछि। एहि बजट से सांसद सबके लैपटॉप किनबाक धरि के विभिन्न योजना प्रदेश सभा बनौने छल। यद्यपि ओ काम सब प्रदेश सभा एखन धरि नहि केला से ओकरा रकम फंसि जाइत से डर नहि अछि। आब देखबाक बाकी अछि छानबीन के काम केने सरकार लापरवाही करऽवला सबके कार्यवाही कऽ कऽ सिस्टम में सुधार करैत अछि कि संघीयता बचाबऽ के नाम में विशेष नियम कानून बना कऽ निकासा करैत अछि। अपन टेलीविजन के लेल पूरन शाह, जनकपुर धाम।